बाजार वाली। हँ, की कहै छियै मम्मी? बौआ तऽ गेल छै रामचरना, ओहि रामखेलना के लड़की देखै लए। ए हँ, से कहलकै एखन धरि हमरो। कोनो समाचार नहि एलैए। आबैत हेतै, रास्तामे हेतै, बात आबैत हेतै। विचार भए गेलैए। कहलकै माँ गे, फोन करबो। हँ। जे जे नहि भेलै, नहि करबो ने तऽ हम हँ। सब किछु ओना से के नहि एबो। ए तऽ के नहि एतै? के नहि एतै? के नहि एतै? हैं, आ सब भुखले पियासले ओहो छोड़ा कतऽ छै? दुनू टा भुखले खा पी के एतै, भरि से खान पियन कए के एतै। हँ, खान पियन तब कए के नहि एतै। एलैए। तब नहि एलै, ई बात ओकरा छै। भरि देलकै, पर पसन्द भए गेलै। भए गेलै अहाँके? हँ, कहलक से फोन खाना कऽ पीना बेटा? सब भए गेलैए। ए ठीके छै। तब नहि एलैए कि भरि दिन समय बितलै। 6 बजे भोर निकललै आ हँ। 4 बजै छै। हेतै मम्मी, आबैत हेतै पसन्द रास्तामे। भेल रहितियै घर ने। हँ। ओहो छौड़ाके था नहि छै, रमखेलनाके था छै। आ कए दिन भेलैए? 3 दिन भए गेलैए। आबैत कतऽ छै आ रास्तामे नहि देखै छै। छियै केना की होइ छै, नहि होइ छै। एहन के कहलकै ओकर भाय जे रे, हमहूँ कहलियै रे, जाइ छी तऽ तोरा कथा बथा लगतौ, कखनी मर मेजबान एतौ। माय। था नहि छै। माय गे। आयल। यौ ने, जाइए यार छी केने। अपने। गोर लागम। बाप रे, चलि एलही? खूब खुश रह, खूब चिकन रह, खूब बढ़िआँ। ई के छौ बौआ रे? गे, केलिए बियाह कए लेलियो। की बजली रे? बियाह कए लेलिए। बड़ी समस्यामे रहै, तब हमरा मजबूरमे करऽ पड़लै बियाह। तू कथी बजै छी तू रे? तोरा दिमाग छौ ने रे? एते कहै छौ बियाह केलिए तऽ तोरा हम गारि पढ़लियै, ओते जोरसँ बजै छी गे। कोन बियाह केली तू? हमरो आरके मंदिरमे जाके केलिए बियाह। कहिया बियाह केली रे? आइ केलिए या नहि एलिए, कुछो खाना पीना हे नहि छियो। भगवान, नहि जीबै गौ, गौ नहि जियऽ देतै गौ बाबू सब। हे भगवान, की कए लेलकै एकरा? के कहलकै बियाह करै लए गौ? तऽ हम कुमारे रहबै गे सब दिन? भए गेल छौ रे, देखै लए भोरे गेलै या। तऽ देखैए लए ने गेल छै बात बियाह विचार करै लए सब तऽ किछु भए गेलै या। सोना दै छै एक भरि, 5 लाख टाका दै छै, बीत बर्तन दै छै। तेरी। आ तू की काज लावली रे? ओ सब चीज दै छै, लेकिन बियाह तऽ हमही ने करै लए जैतियै। एकदा कहिए के चलि एलियै तऽ खर्चोसँ तऽ बचि गेलियै। हमही उल्टे खर्चा से बचि गेलियै। खर्चासँ बचि गेली ने। गहना बना, ई कर, ऊ कर, बैंड कर, गाड़ी कर, घोड़ा कर, कनिए खर्चा होइ ओते छै। हमरा देबो ने करतियै रे, हमरा घरमे तऽ जगह नहि रहितियै अखनी। इहो रहै बड़ी टेंशन में, तब जा करके क्या लेलियै हम कोन लोग के टेंशन बियाह। रहे? की भेल छलै एकरा? तकर टेंशन तू एलही झेल झेल एगे, एकर घर वाला मरला भेलै एक आ साल। गौ बाबू गौ, हे भगवान, नहि जीबै आब गौ। सुनतै ओ छौड़ा, जे सुनतै तऽ ओ नहि रहि कहलियौ जेतै। काहे ना पहिले वो तऽ हल्ला करऽ लगै छी गे। कहै छै एकर घरवाला मरि गेलै। एक साल भेलै मरला एकरा। ओ जे गाममे रहै ससुरा, ताहि गाममे लोग एकरा नहि इज्जत दै, नहि मान सम्मान दै। हमे ओहि दिना चलि जाइ छलियै, हम देखलियै, हम ये सिस्टम देखलियै। एकरा भगबै पर लगल रहै, नहि एकरा जियैके अधिकार। एके महिला छै तऽ ई नहि जीतै? एकर घरवला मरि गेल छै तऽ ई नहि अखनी से अन्हारेमे रहतै? बाप गो, सुनि कऽ एकरा सहारा चाही ने। तऽ हम कहलियै हम कर, कहलकै के करतै एकरा से बियाह? कहलियै हम करबै। ई विधवा छौ रे? आब नहि छै अखनी। बियाह के लिए तऽ आब विधवा रहलै गे। गौ बाबी, धोती छियौ? ककरा कहै छी धोती के? की बजै छी माय, तू थाहे ने पाबै छौ हम तोरा। रे, तू कुमार रही, तोरा कुमार कनिया हेतियौ। ई धोती छलै तकरा तऽ बेसु हेतियै, बुढ़वा सुरबा हेतियै, तोरा कतौ ने भेटलौ। हेगे ओ सुन ने माय, तू बलो से हल्ला करैत रहै छी। हेगे, जे घरवला जकर मरि गेलै, जे विधवा भए गेल छै, ओकरा जियैके अधिकार नहि छै? ओकरा मन नहि छै बियाह करी सब दिना ओहिना? कोनो धिया पुता भेल छलै? है, ओकरा तऽ एखन बेसु घरवाला हेतियै। तू कुमार छली तऽ कुमार छौड़ी ई के सेहो बात नहि मिले वाला, सेहो बात। ए। कुमार छोड़ी रह कि बियाह रह, बियाह तऽ फेर केलियो ने हम। कुमार छौड़ा कुमार छौड़ी करे छै आ कि कुमार छौड़ा दोती बार केलकै, कनिया ओहिठिना केलकै? मोस के मारि चलै छलै, ओहिठिना ताना मारलकै, ताना राम खेलना बर्दाश्त करता? लोग सुनते की कहते भटरोल मारे? लोग की कहते के बियाह के लिए हमर लोग के कोन अथी लोग भेलै? बाजा देतो रे, कहते कुमार छौड़ा के आनलकै दोती कनिया। एगे शान से लड़ भी मैं टोल पर, लोग की हमरा नहि- कहते? जे अपना नहि नीक लगल से दुनिया में नीक लगतै? तोरा तऽ नहि नीक लगै छौ, पैसा कौड़ी नहि भेटलो, गाड़ी नहि भेटलो, सोना नहि भेटलो। सुन, लोग की कहते? राम खेलना के एते संपत्ति रहैत मे एकटा विधवा लड़की के बियाह कए के लाबलकै, ओहो शान से लाबलकै। कोनो चोरी कए के गेल छी गे? कोइ नहि ठोकि बजा के कहतौ। मंदिर में केलिए, 5-5 हजार रुपया खर्चा केलिए ओहिना मंदिर पर, पंडिते के देलिए 5,000 टका। तोरा एते दयालु भए गेलो, भीतरी में ढुकि गेलो ई विधवा नहि कनिया? रहल गेलै। जेना जेना ओहि गाम के देखलिए ने भाँज, हमरा बर्दाश्त से फाइल भए गेलै। तोरा कहलियै दोसर आखिर मे तऽ विचार मनुष्य छियै, मनमे विचार केलियै हमरो की तऽ भेलै? हमरा आरके जियै के कोनो अधिकार नहि होइ छै? दी तऽ कते नीकसँ विधवा बजै छौ गे। लोकके- देखै सुनैमे कोनो दब छै माय? दोती लोक मसोमातनी लोक मुँह नहि देखै छै, ओकर जतरा खराब होइ छै, कोनो काम नहि ए बनै बाप छै। रे, हे गे, कोन सतयुग कल तू आदमी छी गे? कोनो चीज भेल चीज के उपतैल नहि हुआ दै छै उ। आब रहले उ विधवा, ओकर मुंह देखबी तऽ जतरा खराब हेतौ। आब तऽ बियाह कए लेलिए गे। कतौ ने तोरा भेटलौ? हैं? बड माय, तू हमरा कपार खा जेबी, बुझली? ऐ, अब तऽ ओहि गाम मे हम केना बजैत कुमार बजैत बेटा थाकि हमरा गेलियै। बेटा संग कुमार बर संग तू कए लेलह दोती? उ नहि केलकै के हम केलिए गे? ओकरो मन मने सोचलकै जे सएह। हमरा ओकरा कहियो भेटो हम नहि कथी रहे। सोचबै? ओ अपने कहलकै तऽ कि हमरा आरके कोनो जियैके अधिकार नहि होइ छै? देखी तऽ कते नीकसँ बजै छौ, मामत नहि लगै छौ गे? बाबू, सब नहि जिय देतै लोग, हमरा टोल में नहि चलऽ देतै गो। हमर संगी तुरिया की कहतै? सब दिन कहै जरम खेलना के बियाह करबह न काकी, करबह न रम खेलना के बियाह। हम थोड़ी के लिए करै ला, ओ अपने। सबके मन के आशा पूरा कए देतियै हम। बियाह कोन तू जुलूम कए के लिए देबही गे? लोग नहि लड़ऽ चलऽ देतै गे। हमरा। सब दिन की कहै, काकी, रम खेलना के बियाह करबै न? कहियै हँ, करबै की। माय गे, उजड़ल घर बसेनाइ सभ बस के बात नहि छियै गे। उजड़ि गेल रहै बेचारीके घर, तकरा हम घर बसेलियै आ तब कहै छी तू जुलुम कए देली। सबसँ पुण्य वाला काम हम केलियै। यहाँ जाउ, घर जाउ, घर जाउ, हम गप करै छी, जा जा। ऐ, कतऽ जाइ छौ ओना? घर नहि जा देबऽ, नहि जा देबै घर। हे गे, तू कथी कुछो आँखि देखली माय? आँखि देखली, ओकरा घर नहि जाउ जा ने देबै। यहाँ, हम गप करै छी, जाउ ने यहाँ, यहाँ जाउ ने। ओना के मनुष्य छी ने, मनुष्य ओकरा मनुष्य करबी ने छियै ने करा। तऽ ऐ, कतऽ जाइ छौ? घर ओकरा नहि जा देबै, टांग तोड़ि देबै। ला दे। केना केना करैया यौ? रहू ने, अखनी गरम छै कनी, 2 दिना रहतै तामक। अच्छा, नहि कोनो बात छै, नहि आगे। घर नहि जा देबो ओकरा रे। हे बलो से तू। नहि, एकरा घर नहि जा देबो। तोरो ने निकाल देबो अंगना से। घर नहि जा फैल भाई तऽ, फैल भाई तऽ। घर नहि जा देबो ओकरा हम। घर जे तू नहि जा देबही तऽ एकर मतलब छै हमरो नहि जा देबही, तऽ फैल भाई तऽ हम चलि जेबो तऽ। ई पसंद नहि पड़लै हमरा ई काम। हेगे तो है नहि ने, बियाह तऽ हम केलियै तऽ तोरा पसन्द आ नहि पसन्द छै, हमरा पसन्द छै ने गे। तोरा पसन्द से हमरा कोन लेना देना छै? तू रहि जो, ओकरा नहि जा देबो। जाबत जीबै ताबत तक साथ हमरा दिअ पड़तै, हमरा उ साथ देतै। हम अपन पसन्द के केलियै तऽ तोरा बीचमे पसन्द कतऽ से एलौ? माय बाप तऽ पसंद होइ छै ने। पुरना बात ताकै छी। 7 दिना देखे सुनी कर, 8 दिना खेबे कर जलखैये आ 10 दिना सिगरेटे पी, आब चट मंगनी पट बियाह, देखली बियाह खतम। ए बाप रे बाप, माय बाप के माय माये बाप रखते एकरा, तोही राखबी? कते दिना जीबी के? बोलो से टेंशन से। जाओ जाओ, यहाँ घर जाओ। ऐ, कतऽ छी घर? घर ओकरा नहि जा ठीक है। देबो। घर ओकरा जाइए ने देबो। लाठी फटा लगे तैयार छी के की भेलै रे? कतऽ गेल रहे तू? टांग में मारबै। लड़की देखै लए। अरे तेरी मवाना, कथी लए करै नहि छी? जा देबै। की भेलै गे? नहि बुझली? कथी भेलै? सुनभी तऽ सुनभी तऽ दिमाग हैंग भए जेतौ ओकर गप सुनि कऽ। कोन हैंग भए जेतै गे? कथी भेलै, कह न तू। ई की चलि भेलै? गेलै, ई विधवा कनिया उठा कऽ लए आबलकै। एकरा नहि हेतै, हम कहै छियौ, सुन। हँ। ओकरे उ मोटे महग बात कहतौ जे भीख बनै छै, कहै छै ओकरा गारि पढ़लकै। आब कथी खातिर गारि पढ़लकै से नहि कहतौ, कहतौ गारि की पढ़लकै। भेलै? देखी, हम जाइ छलियै। बड़ दयालु ई, हम बड़ ममता। अपन काम पर जाइ छलियै, परसुए निकलल छौ ने घरसँ हम। तहूँ काल्हि खुमा कहली, काल्हि खुमा जेबै। काल्हि गेलियै। लड़की देखै लए बात सात केने एबै। हमरा दिमागमे छै ई बात, भाईजी हमर गेल छै लड़की देखै लए। जब हम जाइ छलियै तऽ ओकरा एकरा दिमागमे छै, एकर भागि घर देबै। वाला, एकर घर वाला 1 साल भेलै मरला। एकरा ओहिठिना ससुरामे एकर गामके लोकसभ एकरा पूरा बेजती कए कऽ जे तू कुलक्षणी छी, एना छी, ओना छी, तोहर मुँह देखै छियै जतरा खराब भए, अनेक प्रकारके एकरा पर अड़चन लगेलकै। ताहिमे ई बेचारी कानैत रहै आ जाय लए घरसँ बौजी बाहर भए गेल रहै। तब हम कहलियै कि हौ, कथी लए, ओ बुजुर्ग आदमी सब रहै, कथी लए एकरा नहि एना करै छै? आखिरमे इहो मनुष्य छै, एकरो जियैके अधिकार छै। कहलकै, तोरा करबह बियाह एकरासँ? आब ले कऽ मोसके मारि जे छलै ओहिठिना। हम कहै छियै नहि, कहलियै हँ, करबै, मनुष्य छियै ने आखिरमे इहो गऽ। कतहु करैए के नहि रे बियाह, ई बुढ़िया तऽ बता भए ठीके गेल। कहल गो, सौंसे दुनिया में तोही टा मनुष्य और लोग जानवरे छै। देखो, ओहि गाम के देखती ने रीति रिवाज तऽ तोरा दिमाग नहि काम करती। ओहि गाम के न रीति रिवाज की भेलै जे ओकर घरवाला मरि गेलै रो, आ तोहँ जे बियाह कए के लाइफ के एहन शान से बची, लाज शरम नाम के चीज छो तोहर केहन दिमाग मे? भाग तकदीर ओकर रहे। तोर जीवन तू ए जीवन आ तू मृत्यु बुझै तोरा छी हाथ में छ। जकर घरवाला मरि जाइ छै, जकर घरवाली मरि छै, ओकर आधा शरीर मरले रहै छै। ओकरा तऽ देखने भोरे भोर यदि सुति के उठले, ओकर दर्शन भए गेलो तऽ बुझ भरि दिन एगो जतरा खराब कोन रहै। दिमाग तोर के सेट भए गेल छौ कोन भैया? दिमाग है? अखनी जे बात क्या केलिए, 5 लाख टका, 1 तोला सोना, एकटा मोटरसाइकिल दै छै, लड़की एक नंबर छै। मरबा पर सब और घुर जाइ छै, कोनो बात नहि होइ छै। मरबा पर के बात छोड़ दही, दोती लड़की के चुमाउन होइ छै रे, बियाह नहि। अधबेसू होइ छै। अखनी दोसर घर वाला हेतियै, ओकरा दोसर बूढ़ छेल या ना ओना छै, आ तोहाँ जे छै ई अदमते छै। तोहाँ जे ओहिना छै छै से कुमारे करे छै, के लिए घर कोई परिवार। पूछै लेली घर परिवार से? पूछै के समय नहि भेटलै हमरा गो। तू क्या के लाभली? जाओ जाओ, यहाँ घर। भरि के तऽ घर देते, गाँव समाज हमरो छै कि नहि छै? गौवा समाज की कहते बियाह गाँवे समाज केलकै जे गौवा समाज तोरा कुछो तू कहतौ। निकल, तू निकल, तू हमर कुल में नहीं रहली, तू निकल। हम तोरा कुल में नहीं रह नहीं रहली तू, तू निकल। चलो। दिमाग चलू ओहि सबके खराब। इएह बात तोरा इएह मन छौ न। हाँ, जो न जो न जो न। ला हम जाइ छी, चलू चलू, बहुत से गाँव समाज के रीति रिवाज से बाहर काम करना है। कते चीज अखनी मन में रहे जे बरियाती जतिये, गाड़ी आजा बाजा सब बियाह कए के करतियै जैतियै। हम मन में रहो तोरा अपना बियाह में नहीं गेल तू बाजा बाजा के छा। ए हमरा मन भेलै साधारणीय बियाह करबै। कथी लते लोग दोथिये लड़की से करबै। तो हम दोथिये से करबै। हमरा ये घर परिवार में नहीं छै करो बा। नहीं छौ, जो निकल। हाँ? जो निकल, निकल। जान जरा जरा तो नहीं। हाँ कर भी कर, कान काम कर हमर मान सम्मान हमर इज्जत प्रतिष्ठा नहीं छै ना। बैठते बैठ, निकल भी देख। लोग के सामने चाहे कि भगा देबै, ले ले सबटा राज। निकल भी देखबी तो। ले ले। निकल भी देखबी तो भाषण सबटा करी। चाहे छी बेईमानी उठा लेबै, बेईमानी उठा लेबै। ए फिर बेईमानी के बात नहीं कर। ये ना, ना, हमला सुन, नारी के सुन। साथ हम देलियै, ओकरा विधवा छै, ओकरा नहीं छै जिए के अधिकार। नहीं, जिए के अधिकार छै। हाँ? तो ओहि की करते 80 बरस बुढ़वा से क्या लेते बियाह? अनिया ने की- नहीं नहीं जे बोल। अनिया ना। सुनही ने की कहै ये छै। एकदम मार तो एकदम कतौ गेलै या। ओ कर रहा काम कर लोग कथी लोग ओकरा भगबैत रहे। भाइयों के बात सुनही ने, चल ने की कहै छै, चल के ने। कुलक्षणी छी, ई छी, ऊ छी। हाँ। बियाह कए लेली तऽ आब नहि ने रहलै कुलक्षणी। नहीं तू भगवान छी, भगवान ओकर छी। जिंदगी देली तू, ओकर भगवान छी। जिए मरे के कसम केने छै, साथ निभाह पड़तै। तू हाँ अखनी एके दिन में तोड़ के बला भए गेलियो, एते दिना केना के नहीं रे। जो जो निकल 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 निकल। ले ले पहले नहीं जा, ले। तू हमरा सामने में नहीं आबि जा। जो चलो यार, नौकरी लग जेबै नहीं दे तो चल लेबर में जो न जो न जाने लबर में खट के खा। लेबर में काम क्या काम तो देखिए गुजर हाँ क्या। जो न क्या लिया गुजर। बाबर हेतै ने तऽ हम आम से लए के रहब। जो न ले लिया तू। कल दूटा धिया पुता हेतै ने तब लेबै यौ। मुँहे में खचाइ दू जब निकलबी कि ना। बड़ बुझा लगलै, बड़ बुझै छी। मुँह केलनै जे हकर बिकर कानै दिमाग लगबै छै। भगा तऽ देलियै, मतो लागि जाइ। कथी में मत लगतै? इज्जत तो परा देलकै उ। हम एहि चारि टोल में हमर नाम के ने जानै छै रामचंद्रा के? आँय? जानै छै। आ से जे छै से हम लड़े के लागि रहलियै आब। कानै जे जाइ छै छोड़ा। कानै जे जाइ छै ओहिना कानै छै, खीजै छै उ। आइ दिन से घुरि के एतौ अंगना में ओकरा जे खाय ले देलही तऽ बुझि ले। जो अपन काम कर। सब हमर हमर जवान छै ने, हम बात केने रहियै ने जे लड़की वाला से, उ की कहतै हमरा आब? फोन क्या ओकरा कहि दही, कहऽ पड़तौ ने। कहि देबै जो। क्या दे फोन, की करबै जानि कऽ ओहने भए गेलै।